हमर मित्र कहला हमरा जे की कहू कनिआँसँ 25 दिन महीनामे झगड़े होइए। तऽ कहलियनि जे किए झगड़ा होइए यौ? तऽ कहला जे की कहू महीनामे 25 दिन झगड़े होइत रहैए। हम कहलियै कोन कारण की अइ झगड़ा हुअके, कहब ने जे कारण जे कथी लए झगड़ा होइए। तऽ कहला जे आब जेना आटा सानि लै छै तऽ कहबनि जे एतेक की आटा सानि लेलहुँ। सब्जी जेना काटि लै छथिन तऽ ओ कहै छथिन हमर मित्र जे एतेक सब्जी किए काटि लेलहुँ। ओहिए सब लए हुनका झगड़ा भऽ जाइ छनि। तऽ मित्र कहला जे अहाँके झगड़ा झंझटि नहि होइए, अहाँ केना कऽ रहै छी? तऽ हम कहलियनि यौ मित्र, हम बड़का बड़का फैसला लै छियै, ताहि दुआरे हमरा झगड़ा नहि होइए। हमरा कहलथि अहाँ अथी कोन बड़का बड़का फैसला लै छियै? हम कहलियै छोड़ू ने, अहाँ नहि बुझबै, हम बड़का बड़का फैसला सब करैत रहै छियै घरमे। तऽ कहला कहब तकरा बादे ने हमहूँ बुझबै जे कोन अहाँ बड़का बड़का फैसला करै छी। तऽ कहलियै हम देश विदेशके फैसला करै छियै। तऽ कहला अच्छा देश विदेशके फैसला करै छियै एहि दुआरे झगड़ा नहि होइए। हम कहलियै देखियौ जेना युद्ध सब कोनो तरहक भऽ गेल, या ऑस्ट्रेलियाके होय, अमेरिकाके होय, या युद्ध सब एखन भऽ रहल छै देश विदेशके, हम ओहि सबके फैसला करै छियै। आ घरमे ई नहि फैसला करै छियै नून कते खर्चा भेल आ तेल कते खर्चा भेल। ओहिए दुआरे हमरा झगड़ा नहि होइए, हम छोट छिन फैसला लेबे नहि करै छियै। अहाँमे बड़का कमी अइ जे घरेके फैसला अहाँ लैत रहै छियै, तऽ झगड़ा तऽ हेबे करत।